प्रणाम। हम जगदम्बा मिश्रा आइ अहाँ सबके मधुश्रावणीके एकटा बिन्नी सुनबऽ जा रहल छी। बियाहक पहिल साल पबनैतिन बड़ धूमधामसँ ई पूजा करै छथि, बहुत श्रद्धासँ ई पूजा कयल जाइ छै 15 दिनके। आओर एहिमे जे बिन्नी पढ़ल जाइ छै ओहिसँ शिव पार्वती आओर नाग नागिन बहुत प्रसन्न होइ छथि, हुनकर कृपा बनल रहै छै। ओना अगर पञ्चमीसँ मधुश्रावणी तक सब केओ ई पढ़ी तऽ बहुत नीक होइ छै, शिव पार्वतीके कृपा बनल रहै छै, शिव नाग नागिनके कृपा हमेशा बनल रहै छनि, कहियो हुनका ओहिसँ कोनो नुकसान नहि होइ छनि, सदा आशीर्वाद बनल रहै छनि। हमरा सबके दादी रातिके सब दिन ई सुनबै छलए। दिप दिप हरा जाथु धारा, मोती मानिक भरत घरा, नाग बढ़त नागिन बढ़त, पाँच बहिन बिसहारा बढ़त, बाल बसंत भैया बढ़त, दाढ़ी खोढ़ी मौसी बढ़त, असावरी पीसी बढ़त, बासुकी राजा बाप बढ़त, बस काइन my बढ़त, खोना मोना मामा बढ़त, राही शब्द लय सूती, कांसा शब्द लय उठी, होइत प्राण सोना कटोरा में दूध भात खाय, साँझ सूती प्रात उठी, पटोर पहिरी कचोर ओढ़ी, ब्रह्माक देल कोदारि विष्णुक चाछल बाट, पराह पराह हे कीड़ा मकोड़ा, अबैत हेता ईश्वर महादेव अही बाट, पड़ल गरुड़ के ठाठ, आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़। प्रणाम।